गोर लागै छी अहाँ सबके। स्वागत अछि मिथिला के अद्भुत कहानी में। आइ हम अहाँ सबके बतायब एगो एहन कहानी जाहिमे कवि बनलखिन भगवान शिव के प्रिय। तऽ ई कहानी छै विद्यापति के। ओना तऽ विद्यापति राजा शिव सिंहक के दरबार में कवि छलखिन हेँ, मुदा ओ भरि दिन भगवान शिव के भक्ति में लीन रहै छलखिन हेँ आओर अपन कवितासँ भगवान शिव लए अपन प्रेम दर्शाबै छलखिन हेँ। एक दिन महादेव विद्यापतिके भक्तिसँ प्रसन्न भऽ कऽ ग्वालाके रूपमे प्रकट भेलखिन आओर विद्यापतिके सेवा करऽ लए गेलखिन आओर ओ ग्वालाके नाम छलै उगना। विद्यापतिके नहि पता छलै कि ई कोनो मामूली मनुष्य नहि बल्कि स्वयं महादेव छथिन। उगना अपन स्वामी विद्यापतिके साथ रहै छलखिन हेँ, हुनके सङ्ग खाना खाइ छलखिन हेँ, अपन सभटा काम हुनके सङ्ग करै छलखिन हेँ। एक दिन यात्रा पर विद्यापतिके बहुत धूप लगलै तऽ ओ उगनाके कहलखिन कि चलू उम्हर जा कऽ पानि खोजै छियै। तहन उगना अपन कमण्डलसँ विद्यापति लए पानि लेलखिन आओर हुनका पियेलखिन आओर ओ पानि कोनो मामूली पानि नहि बल्कि गङ्गाजल छलै। तहन विद्यापति समझि गेलखिन कि ई मामूली इंसान नहि बल्कि स्वयं महादेव छथिन। ओ गोर लागि कऽ महादेवके कहलखिन कि स्वामी, हम धन्य भऽ गेलहुँ कि अहाँ हमर सेवा केलहुँ। तऽ ओहिपर महादेव जी हँसि कऽ कहै छथिन कि हमर तऽ सौभाग्य अछि अपन एतेक प्रिय भक्तके सेवा करऽ लए। हम अहाँके रक्षा हमेशा करब, जतऽ अहाँके भक्ति हैत ओतऽ हम अहाँ सङ्गे साथ रहब। अगर अहाँके कहानी पसन्द आयल हैत तऽ वीडियोके लाइक करब, चैनलके सब्सक्राइब करब आओर जतेकसँ जतेक हो सके वीडियोके शेयर जरूर करब।